झुमका झुलनिया भल दे दिहा, दिल ने कौन सौतीन के दिहा, दिल ने कौन सौतीन के दिहा। नाक के नथुनिया भल दे दिहा, दिल न कौन सौतीन के दिहा, दिल ने कौन सौतीन के दिहा। जाइ छियै बढ़िआँसँ जे छै से खाना बना लै छियै। की करियै, वर्षा भेलै ताहि दुआरे अङ्गना घर करैमे टाइम लागि गेलै। हमर घरवला कहलकै रहए कि से ये अहाँ दालि भात तरुआ तरकारी भुजुआ बना देला, लेकिन की करियै, हमरा घरवलाके जे छै ने मन पसन्दके जे खाना छै तऽ बना कऽ हम खुआ रहल छी। देखियौ कते लेट भऽ गेलै, आब जल्दी जल्दी झाड़ू लगा लै छी। देखियौ देखियौ, अखन तक झाड़ुओ लऽ के बौआ रहल है। एखन खाना पीना नहि बनलै हँ? यौ घरमे जे छै ने पानि लागि गेलै रहए, कते वर्षा भेलै, ताहि दुआरे जे छै टाइम लागि गेलै। आब अहाँके हम बना दै छी मन पसन्दके खाना। अहाँके पेट भरि गेल है से तऽ बचल कुचल जे रतका होतै बसिया तऽ खा लेने होबै, हुरि लेने होबै। हँ, ओ तऽ सुति कऽ उठलियै, खा लेलियै, तब ब्रश बाप रे केलियै। बाप, पेटे नहि के अहें नहि, कम से कम दोसरो पर तऽ ध्यान दियौ जे दोसर खेलकै कि नहि खेलकै। हाँ देखै छियै ने। एक तऽ रातिमे बुझियौ देखा हो पहली बार साजन को आंखों में प्यार। हम बना दै छी अहाँके मन पसंद के खाना। जल्दी अहाँ बनाउ झट ने तऽ। सोना जे छै से रहू, नहि तऽ बाद में करबै, पहिले अहाँ खाने बना दै छी। बुझियौ बुझियौ, बाप रे बाप, एकरा देखै छी तऽ हमरा मोनमे केना दूर करे लागै है, आ जँ अङ्गनासँ बाहर निकलै छी तऽ अपन मोनके हमरा चैन मिलै है। लेकिन की करबै, बहू है नहि के रहै तऽ प्यार मोहब्बत देखाबही पड़तै, करही पड़तै। सुन ना ये, हाँ, हाँ, ये चढ़ा देली। कहली किताबे खाना बनाउ, हम अबै छी कनि घुमि के टोल पर कतऽ से। जाइ छियै? टोल पर जेबै, आओर कतऽ आ जेबै? बैठू ने, देखै छियै दोसर के से सबके आराम से जे छै से ओतऽ कनिया खाना बनबैत रहल आ बगल में बैठल रहल कनि अपना गप अरे सराका अहाँ भेल। घबराउ नहि, भरि राति तऽ अहें तऽ रहै छी, भले दिन भरि कतौ जाइ छी लेकिन राति तऽ राति के तऽ अहें तऽ ने रहै छी। हाँ से तऽ छै। तऽ? दिन भर जहाँ कही रही हो हमार सिया, रात घरे चली आई हो हमार पिया, रात घरे चली आई हो हमार साजन। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता, टन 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 टन। बिन साजन के घरवा अच्छा नहीं लगता, एक सजनी चाहिए प्यार के लिए, ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता। सहिए कहै छियै। कहलहुँ की की बैठू ने, हम खाना बना दै छी अहाँके। बैठब नहि, आब कनि हमरा लेट भऽ रहल है। खाना बनेने रहितियै तऽ खाइए के जैतियै, लेकिन खानामे टाइम है केना, ताहि दुआरे कनि जाय पड़तै। अच्छा ठीक छै, तऽ झट सन जाउ आ पट सन हम आयब। जे गेली आ एली तुरन्ते। कते नीक हमर घरवला छै, एहन घरवला भगवान दाता दिनकर सबके दिहेत, जे कहै छै से बात मानै छै। लेकिन हम मन पसन्द के अपना घरवला लेल खाना बनाबै लए जा रहल छी। बाप रे, कते टाइम भए गेलै अखनी तक नहि आबै छै। एक तऽ हम कते चोरी चोरी करि कऽ आबै छियै मिलै लए एकरासँ, जल्दी अयबो नहि करै छै। एकरासँ एते प्यार करै छियै, एकरा बिना रहले नहि जाइ छै। कहिया बियाह करतै हमरासँ? आइ तऽ हम कहि देबै, हमरासँ बियाह नहि करतै ने तऽ ओकरासँ हम बात नहि करबै। आइ तऽ हम आबै लए दै छियै पहिले, जब तक बियाह नहि करतै तब तक एकरा जानू जाउ, अहाँसँ हम बात नहि करब। कैला? ओहिना। देखियौ देखियौ तऽ एते टाइम भए गेलैया आओर तू मतलब कि एते लेट आबै छी अहाँ। अरे टाइम भऽ गेलै तऽ की, कनि घर पर लेट भऽ गेलै, बुझलियै? घर पर ओहिना लेट भए जाइए। हमरा देखियौ लड़की भए कऽ एते मतलब कि चोरी चोरी करि कऽ आबै छियै, ककरो पता नहि चलै छै। अहाँके इंतजार करना चाही तऽ उल्टे हम इंतजार करै छियै। अरे बात बराबरे है, चाहे अहाँ हमर इंतजार करू चाहे अहाँके हम इंतजार करू, की सुनू ने, देखियौ अहाँ लए सरप्राइज लऽ के एलियै हन। कथी सरप्राइज? देखियौ ने कथी। हाँ इमली। अहाँके इमली बड़ पसंद है ना? हाँ। तैं दुआरे लिखाउ ना। एना सुनू ना। की? एगो बात कहै छी। कहू ई ने। चोरी छुपी मिलल बहुत दिन भए गेलै। आब आब हम चाहै छी हमेशा मिलैत रही, दिन राति 24 घंटा। हमरासँ शादी कर लियौ ने जल्दी। अरे चिंता के ला करै छी, बहुत जल्द अहाँ से शादी करब। अहाँके लिए देखियौ ने की लेलियै। देखियौ बाप रे, एते प्रेम करै छी हमरा से ने। पता है, हम चाहै छी कि पूरा दुनिया के छोड़ के, सब कुछ के छोड़ के, हाँ। आ अहाँ आ हम दुनू गोटा एकटा अलग जगह जाके हाँ। एकटा छोटा सा घर बनायब हाँ। आ दुनू आदमी घर में छुप छुप के प्यार मोहब्बत करब। तऽ उएह तऽ हमहूँ चाहै छियै, लेकिन अहाँ कोनो ध्याने नहि दै छियै। ध्यान केना दै छियै? अहाँ लिए तऽ जान जी सब कुछ लगा दै छियै। गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। कते नीक लागे ना दुनू गोटा प्यार मोहब्बत करै छियै तऽ। अरे पाइ, ई तऽ मंगला छौड़ा छै। ई छौड़ी के छै? ई गाम के छौड़ी तऽ नहि बुझाइ छै। ई सार तऽ बियाहल छै। बुझि गेलियौ बेटा, एकटा घरवाली आ एकटा बाहर वाली। बाप रे बाप, भागऽ दे भागऽ दे। चाहै छी केनाहिते दुनू गोटा खुलि के प्यार करू आ हमरा दुनू गोटा के बीच में कोई भी नहीं आवे। की हमहूँ तऽ वएह चाहै छियै जानू। एहि दुआरे कि अहाँ के बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। हमहूँ नहि रहि सकै छी। सुनू ने, की कहै छी कि जब हमेशा हमेशा के लिए चाहै छियै तऽ अहेँ कुछ सोचू। आँ सुन ना, आँय हम चाहै छियै कि हाँ दुनू गोटा हमेशा हमेशा के लिए एक भऽ जाय। हाँ बुझलियै? हाँ। कहिया एक हुए? जहिया अहाँ कहू। हम तऽ कहियासँ सोचै छियै आ कहियासँ चाहै छियै जे एक भए जाय। झूठे के ना, हम झूठे नहि, सहीमे हम अहाँके बिना नहि रहल जाइए। जल्दी बोलू। सुनू ना, तऽ एना करै छी, जा दिने कुछ दिन के समय दिया, हाँ। कुछ पैसा अहाँ ओरिया लिया हाँ। आ कुछ पैसा हम ओरिया लै छियै हाँ। आ तकरा बाद दुनू आदमी एकदम पार भऽ जेबै। की पक्का? पक्का। ठीके छै। सुनू ने, हाँ। कोई देखितो है इधर मोन बाद भी भेंट करबै तऽ चलू फेर काल्हि खुना भेंट करब। की? अच्छा अच्छा, ठीक छै। ठीक है, काल्हि खुना भेंट करब, मिलब फेर। ठीक छै। ठीक है, जाओ, बाय बाय। ने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने कौने दिशा में लेके चलै छै रे सैया। ए ठहर ठहर जरा देख गुजर जरा गरी, हाँ कन रे, हाँ कन रे, कौने दिशा में लेके चलै छै बटोहिया। एतेक नीक हमर घरवाला छै जे आब हमरा मोन होइ छै कि जे घरवाला के साथे बाजार जेबै आ 0.3 सिनेमा देखबै गो। मोन होइ छै जे आइ घरमे नहि खाना बनाइए आ बाजारे जेबै आ ओतहि जाके जे छै से होटलमे खाना खेबै, लेकिन खाना बना लिए कि नहि बना लिए। ततेक सुन्दर हमर घरवाला छै। कऽ लै छै सब। कनिया। हाँ काका। के हाल चाल छ? हाल चाल, हाल चाल तऽ कते नीक छै। ई अपन सुनाथुन जे कैले एलखिन हन आ ई अपन हिनकर अरे हाल बैसै चाल के। तैसै ला नहि कहबा। केना नहि कहमे? कहै छै कि जे केहनो आबै छै तऽ अपना लथिन बैसथिन। हाँ। बैसै ला किया ने कहमे? हाँ। आखिर बताथिन जैसे की काम छलै तऽ माय के भेज नहि देथिन। नहि, काज कथी रहतै, अहिना एलियै, कहलियै जे ई एक रति जे छै ने भेंट तोरा सबसँ कऽ लै जा छियै। जा तऽ हमर बैसऽ घर ना। कहलियन कि हाँ। हम की बैसबै, हमर घरवाला आयत तऽ की कहतै जे केला बैठल छै काका के साथ। ओनही हमर घरवाला गेलै हन तऽ कोनो बात हेतनि तऽ जाथिन ने, ओनही भेटतनि तऽ कहि देथिन। घरवला बड्ड प्रेम करै छै तोरा ने? हाँ, हमर घरवाला एहन तऽ कतेक जे छै से घरवाला हमरा देख कऽ जी सब पानि गिरै छै। ततेक सुन्दर हमर घरवाला, ओहने चालि चुलबुल, ओहने करनी, सबटा नीक छै। हँ, ठीके कहलह, ठीके कहलह। हाँ, आखिर बात करथिन जे की काम से एलखिन हन? कथी काज से एलियै या? हाँ। अरे कनि बैसल ने तऽ कहै छियै सरिया कऽ। उठि कऽ कहथिन, हम नहि बैसबनि, नहि तऽ हमर घरवाला की कहतै जे समय साल नीक नहि छै आ कतहु जे छै से किया तू काकाके समान रहतौ, किया कोनो दियोर लगथिन जे हिनका लगमे हम बैसबनि। हम तऽ दियर नहि लगब। हाँ। लेकिन तोहू मंगला के कनिया नहि लगबहक। आँय, ई की बाजै छथिन? हिनका बाजैत एको रत्ती लाज शरम नहि होइ छनि जे एहन बात बाजि रहल छी? हम मंगला कनिया नहि छियै तऽ केकर जे छै पड़ोसिन के कनिया छी? हूँ? मंगला के कनिया छ? हाँ। है, आँखि छै कि आलू के फाँक छै? कथी कहै लए चाहै छथिन? हमरा पास ओते टाइम नहि छै, बहुते काम यऽ। मंगला के कनिया तो केना छहक? तऽ? मंगला के कनिया तऽ ओ छै जे ओकरा से भेटै छै गाछी में है? आ नहि ने मटक्का करै छै। दिमाग खराब छै, भगलखिन कि नहि? आगि उठबै लए एलखिन हन। बाप रे। कहै छै अपन जे छै से बाप। हमर एहन जे छै जतेक जे सुन्दर हमर जे छै से घरवाला छै, चालि चुल आ सब तऽ बनला बनले छै, तें छुछुन्ने रहै तऽ बात बोलि ठीक रहल छै। कहलक, तोरा सामने में जे छै ने सुन्दर छ, बाकी अंदर में तऽ छुछुनरे भरल छ। ज्यादा बात करथिन तऽ जी काटि कऽ दाँत में हम गाड़ि देबै, नहि तऽ भागती जी ने तऽ काटि कऽ, बाप रे। चटनी मुड़ी मचरा एकदम देखो तऽ से हमरा अपना घरवाला के बारे में कहै लेल बहुत खबरदार, बहुत बात भऽ जेतनि हिनका। कहि हे। देलियै हन जे गारि नहि हम से गारि हिनका दऽ देबनि, जे कहियो नहि सुनलखिन हन, जवानी से नहि सुनलखिन तऽ बुढ़ारी में हमरा मुँह से सुनथिन। यानी हम झूठ कहै छियै? नहि, झूठ हम नहि कहै छै तऽ झूठ की? कहै आँय, छियै? हमर घरवाला ओहन यऽ? आइ तक घरवाला जे छै से ओहन अछि? हैं? आइ तक बाप रे, केओ हमर छोरी मौगी तरफ जे छै से एते गाँव में भरि गाँव में भोजाइ लगतै तकरा तरफ घुरो के नहि तकै छै, एते नीक यऽ हमर हाँ, घरवाला। तऽ केना पता चलतऽ? हैं? तोरा लग तोरा सन बात आ ओकरा लग ओकरा सन बात। हैं? बाप, कते बड़ाई करै छह। की कहै छै हमर हिनका? मंगला एना, हमर मंगला एना एना। तऽ हमरा हमर घर घरवाला एहन नहि रहतै तऽ केहन? ये। आब हिनका कहै के मतलब की छै से केहन पहिले बताउ। छुछुनर घर अगर वाला। सही ई बात हेतै तऽ जे कहथिन से हम दंड सहै लेल हम तैयार छियनि और हिनकर हम जिंदगी भरि गुलामी रहबनि, अगर ई बात सही हेतै तऽ। ए गुलामी कतऽ छै हमर कथी लए घरवाला? रहब? हैं? लेकिन हमहूँ झूठ नहि कहै छियौ, आँखिसँ देखने छियै, आँखिसँ। तऽ आँखिसँ देखलखिन तऽ कतऽ देखलखिन हन? हमरा देखाथिन। अगर ई बात झूठ हेतै तऽ बैगन के भरता हेतै ओतै हम बढ़िआँसँ देबनि आ खाइन। चलथिन, कतऽ छै? नहि विश्वास होइ छै? नहि। यानी हम कहलियै तहू पर विश्वास नहि? बिल्कुल नहि विश्वास छै। हमर चल। घरवाला ओहि दए के हाँ, रहत तऽ तब नहि चल विश्वास। ने। तऽ चलथिन ने। हैं? अरे साँच के आँच कथी के? हाँ, तऽ चलै लए हम तैयार छी। हम कोनो जे छै चोरनी चटनी नहि छै, घर में रहबै, चलथिन। रे वाह। कहै छै एकटा के घर में रखने छै, एकटा के बाहर में I love you, I love you करे। चल। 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 क्या तुम्हें पता है ए गुलशन, मेरे दिल बर आने वाले हैं, कलियां न बिछाना राहों में, हम उनको भी छाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ए गुलशन। हाय हाय। आ गेलियै? वाह, कते नीक गाना गाबै रहियै अहाँ तऽ। अरे हमरा अहाँ तऽ तऽ मजा आबि गेलै। इंतजार कराबैत रहै छी खाली ने। अच्छा, अहाँ जे इंतजार कराबै छियै कुछो ना, हम इंतजार करेलियै, पता यऽ क्या घड़ी से हम तऽ अहाँके पीछू सुनै रहियै गाना खराब। अहाँके गाना सुनैमे बड नीक लगै है ने? अहाँ सिंगर बनतियै, हमहूँ बनतियै, केहन नीक रहतियै। अरे सिंगर हमरा नहि बनैके है, सिंगर नहि करबै हम। प्यारके सिंगर छियै, मोहब्बतके सिंगर छियै। हाँ। बुझलियै? एने। चलू चलू चलू। कतऽ? कतऽ? कतऽ जेबै? आब की कहियौ, खोलि कऽ कहब अहाँके? कथी कहबै खोलि के अहाँ? अरे मोहब्बत करे लगली तऽ मोहब्बत करबै ने की? हाँ। हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। केतनो जे ई कहथिन, हिनकर बात के हमरा बिल्कुल विश्वास नहि छै। ऐं यौ, हमरा जब नैहरा जाइ छै, हमरा नहि बहिन से नहि हमरा भौजाइ से हमर घरवला भरि मुँह तकै छै। आँय, आ कोन छोरी मौगी से बात करतै? खाली जे छै से आइगे यानी लगबै तोरा नहि छथिन। विश्वास होइ छ? नहि। हम आगि उठबै छियै। तऽ की? नहि हमरा तब- घरवला एहन तऽ भगवान सबके दिय एते सुन्दर आ केकरो कोनो छौरी मुँह हँ। अपना घरवाली के छोड़ के केकरो मुँह नहि देखै छै। जाबे रोटी नहि जरै छै ने ताबे लोक थोड़े विश्वास अच्छा करै कहाँ छै। छै? सौंसे तऽ घुमा कहाँ देलखिन। छै? आब ने देखा दै छै, आब ने। चल। आब। दैया गे दैया। हे देख देख, हौआ देखै छहक? हौआ गाछ तर। गे माय गे माय, हमरा उम्मीद नहि छलै जे हमर घरवला ई कैदा के हेतै। आ देखथिन काका, हम हिनका बात के विश्वास नहि करै छी, लेकिन अखनी एकरा हम बताबै छी। है तू लेकिन देखथिन। दिल फिदा तुझ पे हुआ है। यौ, तू मेरा ये की बात है ने? ई कोन रसलीला भऽ रहल छै? ई के छै छौरी? आँय? जानू, जानू, ये काकी ऐसे क्यों बोल रही है? गे तोरा ये के कहलको? काकी के नानी। तोरा के कहलको यहाँ पर आबे ले? के कहलकै? यानी हमर घर वाला अहाँ आ तब ई छौरी साथे अहाँ बात करै छी, छी छियै के की अहाँ एते जे छै से रसलीला घर करि रहल वाला? छी? हमरा तऽ भरोसा नहि रहै जे हमर घर वाला एहन हेतै। काकी? एक घर वाले के दूला छिटतै। काकी, ई अहाँ के घर वाला छियै कि बेटा छियै? गे है, धोछिया, चुप रहबै कि काकी नहि? काकी, है तोरा काकी काकी नजर के अबै काका छौ? के नानी। काकी नजर अबै छौ? हैं, के छी तू गे? है, कतऽ घर भेलौ? हैं, एकर घर वाली छै। जान, झूठ बोल रहा है ई बुढ़ा, झूठ बोले है। झूठ बोले छै। बुढ़वा तोरा तो बाद में देखेबा, देखे तो दोगला बुढ़वा चुगला। बुढ़वा नहि छियै दोगला, अहाँके जुमान यऽ दोगला। आ ई दोगली के कतऽ से लऽ एलियै हन आगे? तोरा लाज शरम नहि होइ छौ जे हमरा घरवाला के साथे अहाँ बात करै छलियै? आय, कल्ला पकड़ के हम आय, तोड़ि देबै। फरिया के कहू, एकरा से हम प्यार करै छियै, बियाह करे प्यार वाली करै छियै। हँ। आखिर केकर बेटी छी आ घर कतऽ भेलो से पहिले ऐ, बताउ। अहीं के घर वाला यऽ। गे धोछिया, तऽ हमर घरवाला नहि छियै तऽ तोहर छियौ जे एतऽ आबि कऽ चोच में चोच मिलाबै छली? लाज शरम नहि होइ छौ? देखो कतऽ जे छै से बात कर। बाप रे बाप, ई तऽ कह रहे कि हम कुमारे छियै। की हमरा से झूठ बजलियै जे हम हँ, कुमारे कुमार छियै? छै। आँय, बोलू ना। सुनू ने, अहाँके पाबे खातिर हम बजली झूठ। पाबे अखनो खातिर? हम उतने प्यार करै छी जते पहिले। सुनू ने। नहि, हमरा धोखा देलियै। अहाँके हम खुश राखब, जे कहबै से हम करबै। एकरा हम छोड़ि देबै अहाँके खातिर। सुनू। छोड़ा छोड़ी के बात नहि। अहाँ जब हमरा से प्यार एते करै छियै तऽ झूठ बजै के नहि रहै। सब कुछ बता के हमरा से प्यार करतियै तऽ एगो हँ जे हम अहाँ पर भरोसा करि सकै रहियै, लेकिन आइ जे अहाँ झूठ बोलि कऽ हमरा से प्यार करलियै, आगू हमरा नहि खुश राखब, कहियो नहि खुश राखब। ई किछु बात दिन के तोरा ठीक से छै। प्यार करतो, फेर तोरो छोड़ि देतौ। ई तऽ फेर काका तेसर गेलखिन खोजतै। कहै लए, नहि तऽ हमरा तऽ भरोसे नहि रहै। एतेक नीक मीठी मीठी बोली। तऽ दोगला में जन्म, ई दोगला है दोगला। एकरा एगो मिट्टी से नहीं बने है, जे बच गेलै ने मट्टी, उ मिट्टी से हमर ना बने है। से बड़ा सुंदर, हमर से बड़ा हमरा सुंदर। धोखा देलियै तऽ अहाँ कहियो जिंदगी में नहि खुश सुनू, हम रहबै। धोखा नहीं देली हम। नहि, सुनू, छोड़ू। बात समझू ने, हमरा हम नहीं नहि धोखा देली। समझै छियै। रुकू रे यै। जो, जिंदगी बचि गेलौ। बुढ़वा, अच्छा, तू हमर अच्छा। जिंदगी में आग लगा देला, तू हमरा जिंदगी में आग लगा देला। हाँ? रे। हमरा से तोरा कोनो जमाना के कोन जिंदगी के तोहर घर वाली सबहक घर वाला के दूसै, फलना के ओ ए। हँ, हमर जे छै मंगला घर वाला एकदम से मंगले रहै छै। सहिए काका, हम ई बात बोलैत रहै छलियै जेकि है हमरा नैहरोमे हिनकर बहुत प्रशंसा होइ छलै। आइ उम्मीद नहि छलै जे हमर घरवाला एहन एहन तरीकाके निकलतै। नैहराके आदमी सुनतै तऽ से जे छै से बुझियौ ओकरा पैर तरसँ जमीन घसकि जेतै हिनकर करतूत देख। तोरो कनि लाज करऽ के चाही। आँय, यदि कनिया तोरा नहि पसन्द छलौ ऐं तऽ नहि बियाह करितिही। ऐं, आ बियाह कऽ कऽ दोसर के जिंदगी सेहो बर्बाद, एकर जिंदगी सेहो बर्बाद नहि, केलही। हमर जिंदगी नहि। आब हम जाइ छियै कतहु जहर माहुर खा लेबै, नहि तऽ फसरी लगा लेबै, नहि तऽ तेल कथी लए डालि कऽ जहर खेबा? हिनका जिंदगी से हम समाप्त भऽ जेबै। अपन जे मन से अपन बियाह करे करे। एखनो हम सम्हरि जा जो। रहल छी। एखनो सम्हरि जो। अहाँ कथी ला जेबै जर जहर मोहर खाय ला, मोरे कटै ला? गलती हम न केलियै हन तऽ सजा हमरा मिलैके चाही। लिअ, जते हमरा मारैके अहाँ मारू, अहाँ मारू, जते हमरा मारैके हम मारू। हम लिअ। तऽ नहि मारब। हजारो गलती पत्नियाँ करै छै तऽ ओकरा जे छै सजाय मिलै छै, लेकिन केतनो लाखो गलती पति करै छै तऽ पत्नी हाथसँ, अपना हाथसँ ओकरा सजाय नहि दै छै। सुनि लेलही ने? ओकरा एनी टाइम आशीर्वाद दे और माफी ई मांगै। भेलै पत्नी, ई पत्नी के धर्म भेलै रे। एखनो सम्हरि जो, बुझली ना? लऽ जाही घर। एहि बातके एहिठाम हमरे सबके बीचमे रहतै, कतहु नहि खुजतै। जो, भले तू हमरा चुगला कह चाहे हम जे जे कह। गलती केली से केली, हमरा माफ कऽ दिअ, बुझलियै? हम नहि समझि पेली अहाँके। भले अहाँ उमरमे हमरा से कनि एज ज्यादे है, लेकिन प्यार हमरा से बहुत करै छी। हमही अहाँके प्यार नहि करै छली। चलू, लेकिन आइसँ हम आँखि पर से पर्दा हटि गेलै, हम अहाँसँ प्यार खूब करब। लऽ जा, लऽ जा। हमर घरवला बड़ चिकन। अहाँ सब कथी देखै छियै? देखलियै ने? ई गलती अहाँ सब नहि करब। जे एखन गलती मंगला केलकै से अहाँ सब नहि करब। देखियौ, जँ विवाह कोनो लड़कीसँ नहि करऽके हुए तऽ पहिने कहि दियौ, आ ककरो सङ्गे विवाह कऽ कऽ आ तखन बादमे ओकरा छोड़ि कऽ दोसर सङ्गे करबै तऽ एकटा नहि, तीन तीन टा जिन्दगीके बर्बाद करबै। माय बापके जिनगी से बर्बाद भऽ गेलै, लड़काके जिनगी से बर्बाद भेलै, लड़कीके जिनगी से बर्बाद भेलै। तऽ अपने सब एहन काज नहि करब। नमस्कार।